दै छी। गाजर घिस रहल छियै। तो सब जे बहुत दिन से करी गाजर के हलवा बना, गाजर के हलवा बना, वएह बना रहल छी। ब्लॉग बनबै छी। जय मिथिला, जय मैथिली। स्वागत ये हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहार में। एहिठाम देखियौ, गाजर घिस रहल छी हम धोआ कऽ, देख सकै छी। ये गाजर। चला, एतऽ गाजर घिस रहल छी बच्चा सबके हलवा बनबैके लेल, किया तऽ काल्हि आ अथी जे छै लबड़ी बेटीके देखियौ, लबड़ दाना बाजि देलक। आ हमसब जा रहल छी काल्हि कुम्भ। और हम तऽ मस्ती करबै। और हम जे छै हमरा तऽ आइए मने बना- लगतै। आइए बना दै छियै हलवा। बच्चा सब बहुत दिनसँ करे, तबियत हमर कने खराब भए गेल रहै, ओहि लए कऽ नहि बनबै रहे। गाजर आनल रहै। ठीक यऽ, चलू। अहाँ सब गोटा के सब जा रहल छी कुम्भ नहबैके लेल? तऽ हमर घरमे भए रहल यऽ कुम्भ जायके तैयारी। तऽ एहिठाम देखियौ की बनि रहल यऽ। हम पकवान बना रहल छी, आबू सब खाउ। एतऽ देखियौ की बनि रहल यऽ, खस्ता बनि रहल यऽ। ठीक छै, एतऽ देखियौ ई सब जे रास्ता के लिए बनि रहल यऽ, लए जायब हमसब। हमरा सब किया तऽ शनि कऽ हमसब निकलब तऽ रवि पकड़ा जायत, तऽ रवि भए जायत। रवि के कुटुर कुटुर खायब, पानि पियब। हाँ। ने आ 9, 9:30 बाजि रहल यऽ राति। एहिठाम देखियौ, बच्चा सबके होमवर्क कम्प्लीट नहि भेल यऽ। ई बच्चा जे यऽ, ई बच्चा, ई बच्चा, ई बच्चा के जे यऽ मैट्रिक के एग्जाम होय वाला यऽ, तैयो ई बच्चा देखियौ कान में हेडफोन लगा के सुनि रहल यऽ। फ्री फायर। और एक बच्चा बच्चा मोबाइल चलाबै। हे गे, मोबाइल। एहिठाम देखियौ, बेटी हमर मोबाइल देख रहल यऽ। सब पढ़ि रहल यऽ, बच्चा हमर मोबाइल देख रहल यऽ। जब भोली मास्टर देखै हेबै ई वीडियो तऽ हमर कनिटा देख ले, बच्चा सब की कए रहल छौ। और एक आदमी इंसान के देखबै छी, बड़ घर के सबसे बड़ा इंसान।